अनाहितो हमरा खनहार तऽ केओ नहि छै तऽ के तरकारी बना के खतै। तऽ सोचलिया बनुकुआ के बहू के जाइ छी दऽ आबे, ओहि बेचारी के धिया पुता छै पेट में, तऽ मन तऽ लगले होतै कि कद्दू के सब्जी खायब। हम जाइ छी दऽ आब। कभी है कनिया ला खूब प्रेम से बना के सब्जी आ भात खैहा। हे यौ सैया जी जाउ अहाँ हटिया, हे यौ सैया जी जाउ अहाँ हटिया, ओतऽ से नेने एबै माछ वाला कुटिया। माछ वाला कुटिया नहि खैबै तऽ पेट महक बच्चा भऽ जेतै भुटिया, हे यौ भुटिया, ताहि दुआरे खाय पड़तै माछ वाला कुटिया। कथी सुनलियै नहि? सुनलियै, माछ वाला कुटिया अहाँके चाही ने, आ नहि खेबै तऽ पेट मे का बच्चा भऽ जेतै भुटिया। हाँ, यौ जब पेट में धिया पुता रहे हाँ, हाँ। कोनो चीज ला जे जी लब लबे मन बउए तो उ चीज दै के चाही। कहाँ दिन नहीं दै छै, नहीं खाइ छै, तो ओहि खातिर पेट में के बच्चा न बुझू तऽ टेंशन में रहै छै, लड़चुबा भऽ जाइ छै, भुटिया भऽ जाइ छै, बुझली? तऽ हम नहि चाहै छी जे हमर धिया पुता भुटिया हुए, लड़चुबा हुए। कोनो बात नहि, साला ओहि बच्चा के लेल हमरा जे करऽ पड़े, सार के जे करऽ पड़े से करबे, से करबे। हटा की रे के बेटा राखो। लाल, मुँह कान हटा के राखो, हमर बेटा पेट में मारे छै लात। कहीं लात बाहर आबि जेतै तऽ हमरो फूटि जेतै माथ। सही बात कहै छी। बाप रे बाप, जहिया से हमर पेट में बच्चा भेल हन बुझू तऽ हमरा खुशी के ठिकाना नहीं है। और अहाँ हाँ? अरे एक लोटा पानी तक नहीं ढार के हमरा पीबऽ दै छी। अरे पानी तक के न ढार के पिया, अरे हम कहिया काज एबै? आँय? सही बात। एना करू, अहाँ आराम करू आ हम माछ वाला कुटिया लऽ कऽ अबै छी। आँय? जाउ। रोहु माछ के। जाउ जाउ जाउ, जल्दी आब लऽ कऽ। ठीक छै रानी। हे। लू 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 लू। सुनू ने। हाँ। अरे हटिया पर जेबै ने तऽ खटिया पर ओहिठाम कुटकुटिया बिकाइत रहै छै, सेहो लेने आउ। अथी वाला ये ई जे एते एते होइ झरुआ छै वाला। झरुआ वाला। हँ, ओकरा हाँ। हमसब कुटकुटिये कहै छियै। हाँ हाँ हाँ। हाँ। तऽ ओहो लऽ लेबै। हाँ, 5 रुपया के कॉफी लऽ लेब, 5 रुपया के कुटकुटिया ले लिया। अच्छा, लेकिन कोनो बात। माछ के कुटिया लेने नहीं भूलब। अरे केना भूलबै हमर रानी, अहाँ जे एते प्यार से हमरा कहै छियै ठीके तऽ हम नहि लऽ के एबै? जाइ छी, तुरन्ते गेली आ तुरन्ते एली। सुनू ने। हाँ। माछ के जे कुटिया लऽ के एबै हाँ। तऽ अहाँ अपने से भुटिया मोल के खियाइयो देबै। केहन बात करै छी, केहन बात करै छी? अरे अहाँ भुटिया कतऽ से छियै? आँय, भुटिया तऽ उ है जेकरा जे है से एके हाथ के है, नापै छियै ना तऽ एके हाथ के होइ है। अच्छा। हाँ, अहाँ तऽ एहि देखियौ टोला तऽ मे हमरा हमसब एतऽ तक हमरो छी। भुटिया कहै छै, ताहि दुआरे कहलहुँ। भुटिया जे कहतै तकरा आँखि मे उरी धऽ कऽ आँखि घिच जे जे धोचिया कहतै भुटिया तकरा गड़ देबै खुटिया। अरे तोरी में बड़ी नीक, बड़ी नीक, बड़ी नीक। जा जल्दी आब। बाप रे बाप, जहिया से हमरा धिया पुता पेट में भेल तहिया से लेकिन जे मन होइया, जे मन होइया से बहाना बना बना खाइ छी की, ताहि दुआरे लोक कहै छै चिलका ले चिलकौरी जियै छै। कनिया हे, कथी करै छा हे कनिया? जमाई जमाई निकलबो नहीं करै छै, बुझाइ घर ने छै। के छी? हाँ, कुबरी माई। गोर लागै छियनि। खूब खुशी रहा, खूब खुशी रहा। बैठते ना। कनिया देखो ना, तोरा लागी हम की लऽ कलियो। कथी लेलखिन? जा सजमनि। सजमन हमरा लत्ती पर छलै आ सजमन बड्ड फड़ै छै। आ हमरा घर पर केओ खनहार नहि छै ना, तऽ सोचलिया बड़ी वाली कनिया के दऽ अबै छियै, आ बड़ी वाली कनिया के तऽ धियो पुता छै पेट ने, ताहि सही दुआरे कहलखिन काकी जे हमरा लऽ कऽ दऽ गेलखिन। बाप रे बाप, हमरा सजमनि ले बड्ड मोन बौआइ छै काकी, बुझलखिन? बड्ड नीक लगै छै हमरा सजमनि के तरकारी। हम एकरा की कैली, सजमनि के घसि कऽ थोड़े कोफ्ता बना लेली, तरुआ तरि लेली, आ थोड़े के सब्जी करि लेली, थोड़े के भुजिया करि लेली। हमरा बड्ड नीक लगै छै। ये कनिया, आ कहा कदुआ खाइ छै सजमन तऽ कहा विटामिन सी होइ छै। हाँ, ताकत होइ हाँ, छै। जकरा पेट में धिया पुता रहै छै तकरा कहबे करै छी खाय ला। से तऽ हम बड़ खाइ छियनि काकी। रंग बिरंग बिरंग के चीज हिनकर जात आनि कऽ दै छथिन, हमरा कोइ चीज के कमी नहि रहऽ देने छथिन। आइयो भेजलियै हन हटिया आनै लए माछ के कुटिया। कहलियै हन आ जे हमरा आनि दिअ, हम खेब। एखन जे हम कहि देबै जे हम रसगुल्ला खायब, हम ई खायब, हॉर्लिक्स, काजू, किशमिश ई सब के फल फ्रूट के से तऽ तऽ घटिये नहि बनुकुआ रहै। छड़ा न बरमानी हो तो हमरो पता छै ओ छड़ा नहीं हटानी से खूब बढ़िया हाँ। खूब सब जने प्यार मोहब्बत खूब करे आ ओनाहि तो तो ओकर घर वाली छो तऽ प्यार नहीं करतो तोरा से। हाँ से तऽ करै छै काकी, हिनकर सबके आशीर्वाद से कोनो चीज के दिक्कत नहि छै, बुझलखिन? हाँ, भगवान खाली कहै छै नीके सुखे हमरा बच्चा भऽ जाय दू जान दू ठन, तकर बाद कथी छै? आँ अयथिन हमरा बेटा के तेल लगाबै ले, माथ में तेल दै ले। गे माय गे माय, हमरा पास एगो प्रॉब्लम छै। प्रॉब्लम? कोन प्रॉब्लम? कहथिन ना काकी। कनिया एनिया बन। जा जा, कहथिन ना, कोनो कोई छै अंगना में? कनिया। हाँ। तोर कोख चाहिए हमरा। की? हाँ। खबरदार, खबरदार जे एहन बात बजलखिन तऽ हे भगलखिन कि भगलखिन हमरा अंगना से, अखन निकल जाथिन हमरा अंगना से, नहीं तऽ जेने से कऽ देबनि। ई बुझ कथी लड़खिन हन? हाँ? गे के बेटी, तोरा हम छोड़ देबो ओहने ओहने छोड़ा वाली नहीं छी कुबरी वाली बुढ़िया। गे धोछी, तोरा सजमन देलु ओहने, आय फिर ये ने तोरा सजमन देलु, आय ओइ के बदला ने, ओइ सजमन के बदला ने तोर कोई खुलेबो। गे धोछी, तोरा सजमन में कुत्ता से हगवा दी, कुत्ता से मुतवा दी। हाँ लऽ कऽ जो अपन सजमन, धोछी कहि के। गे तू हमरा सजमन देखबै छै? गे गे तू हमरा सजमन देखबै छै? ले ले अपना कोर करेजी में कधा आगि लागो, बजर गिरो, लुत्ती लागो, तोरा सजमन में कोरी फुटल। आ धोछी कहि के डैनिया। धोछी सैया डही बेटा डाही, अति आसानी से तोरा अगना से हम चल जबो, तोर तो कोई सुरै के जबो। काटि देलियो हन, चुपचाप हमरा अंगना से दो जो धोछी, जो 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 सैया डही के बेटवा डही कही के गे, तोरा छोड़ देबो? तोरा मन बुझाइ छौ गोबरे वाली बढ़िया हमरा एगो फिरी ने सजमन दिया फिरी ने। ये धोछी। गे आइ तक ले केकरो फिरी ने सजमन नहीं दलिया गे, आ तोरा देबो सजमन फिरी ने गे सैया डाही बेटवा डाही। नहीं त आइ तक और कुछ सुनै के रहबो, कुछ सुनै के रहबो। ओम कुम जोम, ओम कुम जोम, ओम कुम जोम, काली का काली, मेरा बच्चा ना जाए खाली। हु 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 हु। सुनिया डही के देखियो, मछली बहुते खोजली तुम। जा जा, हे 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 हे, की बात, की बात, की भेलिए? बहरी वाली कोई छुरी के ए, तू हमरा अंगना में के आइली? हां ए, तू हमरा अंगना में के आइली? यो ठीक कराओ हमरा, यो ए, हमरा बच्चा ठीक के कर, जाल ठीक कर लग पहिले, ठीक कर, ठीक कर पहिले, ए, ठीक कर, ठीक कर, पहिना बहार कर देबो, ठीक कर पहिले। ए, रुको रुको, ना, कुछ नहीं हेतै, कुछ नहीं, पहिले ठीक कर दी। ओम खुम जोम, ओम खुम जोम, काली कंगाली, मेरा बच्चा ना जाए खाली। जो ठीक हो गेल। भेल आराम? आराम भेल? आइ रुक, आइ रुक, आराम भेल? हैं, उठ त, उठ त, उठ त। की भेल, की बात है? किया एलै अपना यहाँ से कहू तो, किया एलै हैं? यही धोछी सब में लगा सच में? ले। हाँ। हम बैठ कर बैठ के बतियाल और हमरा आ तकर बाद कहिए कि हमरा एगो प्रॉब्लम यऽ, हमरा अहाँके कोइख चाही। कोइख हम चाही? सजमनि केकरो फ्री में नहि दै छियै, ओहि सजमनि के बहाने तोहर कोइख सुनै गए लए तोरा गेल रहियो सजमनि मांगे ला? तोरा एहिठिना गेल रहियो सजमनि मांगे ला जे तू सजमनि के बहाना एला हमरा अंगना? हैं आय दऽ दियौ ओकर आय सजमनि। ताकना हमरा दिस ताकना, सजमनि मांगे ला गेल रहियो तोरा एहिठिना जे तू सजमनि लगेला? ए ओन्ना नहीं, मुंह तू हमरा दे, आँखि में उड़ी भेज देबो, आँखि में उड़ी भेज देबो। यौ डाइन छै यौ। ए डाइन हेतै ओ अपना ले खेतै अपना से बेटा का हमरा ए गुजी चु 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 मार देबो हम। पहिना बहुत हैं? होता देखै छी पहिना। तोरा एहिठिना गेल रहियो हैं? गेल रहियो, घेट उल्टा दियो, घेट उल्टा दियो, घेट उल्टा दियो, देखै घेट छी उल्टा दियो। वही पहिना लके ना बाप से करने मुँह ने हगवा देबो। हैं? चल निकल। बाप पोता अरे पहिना लके तोरा बाबा के मन हगु, तोरा बाबू के मन हगु, तोरा पोता के मन हगु, तोरा पोता के मन हगु रे हम पोता ए के वाला नहीं त ये ज्यादा हागा हागी वाला बात के लेना तो एक के थप्पड़ में हम मुंह घुमा देबो उम्हर। हमरा दिशा हैं? रे हमरा दिशा रे आइ तक ला कोनो बह पोता बह पोती कुबरी बुरिया के न घर सुने भगल को आई से डर जो हमरा ई हमरा घर से चल भगल निकल, रे। निकल, हैं? निकल। बाप रे देख लिया। फेक फेक सजमनि फेक। ये। हैं? ये कते बलगर छलै ये। कते बलगर छलै आँय बही के? कम से कम तऽ अहाँके गाँव समाज के हल्ला करे के चाही, भाग भागि जाय के चाही। हैं? एक रति के बुढ़िया वही तो एकरा से अहाँ नहीं ये जीतलियै। मर्दम छै ये। हैं? ये भागे नहीं देलक हमरा, उठा के पटक कुछो देलक। नहीं। बैठल ये। तू बुढ़िया के इलाज करबे, बढ़िया से इलाज करबे। बाप रे। हैं? ओकरा सजमनि हम गेल रहियै मांगे ला जे सजमनि लके ले। में गया के बाद हम क्या करो अंगना घाट पर देब केकरो से नहीं किछु। आराम यऽ अहाँके? आराम यऽ? आराम छी। लिअ, रोहु के मछली लऽ के आयल छी, जाउ बनाउ गऽ, बनाउ गऽ। बाद बाकी दर्शक बंधु, अहाँ सब जे है से एहन एहन इंसानसँ सतर्क रहब, नहि तऽ कखनियो कुछो कऽ सकैए। कोनो दैये के बहाने से, लैये के बहाने से, कुछो चीज लै के बहाने से आबि जायत आओर जे है से अहाँके घरमे अकेला देखत तऽ जे है से कुछो कुछो कऽ सकैए। ताहि दुआरे एहन एहन इंसानके अंगना घर नहि आबऽ दिअ। बस अपन अपन परिवार पर नजर राखू। बाद बाकी वीडियो केहन लागल? नीक लागल है तऽ लाइक कऽ देबै, चैनल पर नया छै सब्सक्राइब कऽ देबै, साथमे शेयर दबा के करब। चलो, के साथ जय मिथिला, जय।